सुनाइयो। हँ, ठीक छै। आब हमरा जाँच दिअ। साँस बन्द करू। डॉक्टर साहब, यौ डॉक्टर साहब, यौ डॉक्टर साहब। हाँ। मर, अहाँ सुतल किया छियै यौ? की हाल चाल यऽ यौ? ठीक छै, लेकिन अहाँ सुतल किया छियै? हे, की करियै, काम धंधा छै ने, पेशेंट उशेंट आबै नहि छै, की करबै? की कहूँ डॉक्टर, हम तऽ बड़ा समस्यामे फँसि गेलहुँ। की भेल? कै मुँहसँ बताबू? एक काम करू, ई मुँह बंद करू। हँ। ओहि मुँह से कहू। अच्छा, अहाँ सुनू, ई कान बंद करू, ओहि कानसँ सुनू। हँ, ठीक छै। की कहूँ? की भेल? मुन्नी बाई के कोठा पर गेल छलहुँ जे बहुत समस्या भए गेल। कथी भेल? कहीं तीन तला पर से गिर तऽ नहि पड़लियै? गिरलियै नहि, चढ़बे के लिए। चढ़बे के लिए? हँ। गिरलियै नहि? नहि, गिरलियै तऽ नहि। फेर कोन समस्या भए गेल यौ? यौ डॉक्टर साहब, बड़ा समस्या भए गेल। की भेल? एक बेर अहीं चेक करियौ। समस्या कहबै तखन ने चेक करब यौ। लाजो होइए, मन होइए बतेबो करब। देखियौ, शरमाइए लिअ या बताइए दिअ। बतायब। हँ, कहू। बड लाज होइए। लाज होइए? हँ। लौ, लाज मेटा दै छी। आ करू, दाबू, हुकू जोरसँ। आब लाज नहि हैत। कहू। की कहूँ? बाजू ने। बड कमजोरी भए गेल। किया? अहाँ तऽ बुझिते हेबै। यौ, हमरा लग रंग बिरंग के पेशेंट आबै छै, हम केकरा केकरा अहाँ चिन्हबै? तऽ बतबै से पहिले बुझि गेलै किया कमजोरी भेलै। कमजोरी तबियत खराब भए जाइ छै, ताहि दुआरे होइ छै, आओर की हेतै? नहि यौ, दोसरे भाँज छै। दोसर भाँज? हँ। केहन भाँज छै, कहू। की कहूँ, जहिया से मुन्नी बाई के तीन तल्ला पे गेलू तहिया से दिने दिन दुबराले जाइ छौ। हे यौ। हँ। मुन्नी बाई के तीन तल्ला पर चढ़ला से लोग कहूँ दिनो दिन दुबर भेल? यौ डॉक्टर साहब, अहाँ तऽ हँ। बुझबे नहि करै छियै। खोल के कहबै तब ने बुझबै, हैं? जहिया से हम करलियै तहिया से दिन पर दिन दुबराले जाइ छै। करलियै? हँ। कथी यौ, बियाह? खोले खोले के कहब अहाँके? कहू ने। हूँ? बियाह तियाह केलहुँ? नहि यौ, अहाँ तऽ बुझिते छियै। यौ, हमरा खोलि कऽ कहू तब बुझब की बात छै, नहि छै। खोलि कऽ कहू, खोलि कऽ बाजू ने। केना बजब, दिन पर दिन दुबराले जाइ छौ हम। अच्छा कहू, कथीसँ गेल रहियै? यौ, कथी से जेबै, मोटरसाइकिल से गेल छलियै। गेलियै तऽ गेलियै, लगेलियै कथी? लगेलियै नहि किछो, आब गामे घरमे की लगेबै? गाम घरमे? हैं? हेलमेट लगेने रहियै? हे, गाम घरमे कहूँ हेलमेट लगाबियै? बिन हेलमेटे कहै छै गाँवमे। हे भगवान, हेलमेट के आवश्यकता पड़ै छै। हम कहलियै गाम घरमे की जरूरी छै, ताहि लए कऽ बिन हेलमेटे के चलि गेलियै। अहाँ कोन हेलमेट के गप करै छियै, से कहू। कोन हेलमेट दिया अहाँ कहै छियै डॉक्टर साहब? अहाँ कथी बुझै छियै हेलमेट? जे हेलमेट दिया अहाँ कहै छियै, वएह हेलमेट दिया हमहूँ कहै छी। कोन हेलमेट? वएह। कोन हेलमेट रहै? यो कपार में लगबै वाला हेलमेट। कपार में? धूर मार दे, मोछ दाढ़ी पाकै वाला भए गेल, बियाह शादी नहि केलियै, लेकिन हेलमेट नहि बुझै छियै। अहाँ कोन हेलमेट दिया कहै छी डॉक्टर साहब? हेयौ, रबड़ के हेलमेट आबै छै। डॉक्टर साहब, हेलमेट केहन होइ छै, एक बेर देखा दिअ यौ अहाँ लग तऽ। नहि बुझल यऽ? देखू। देखियौ, ई भेलै हेलमेट। ई हेलमेट? हँ, एकरे हेलमेट कहै छै। अच्छा, उ हेलमेट। हम कहलियै हँ। गाम घर में हम की उ हेलमेट चलू। लगायब? चेकअप करऽ पड़त, चलू। करू। सुतू ओतऽ। हँ, सुतू। सुना देलक? नहीं यौ। हेलो। हाँ, सुनाइयो। सुनाइयो? आब नहीं सुनाइयो। नहीं सुनाइयो? ना। हेलो। हाँ, सुनाइयो। सुनाइयो। हाँ। हेलो। सुनाइयो। हाँ, ठीक छै, आब हमरा जाँच दिअ। साँस बंद करियौ, साँस बंद करियौ। हे भगवान, लागि के नहि छै। अच्छा अच्छा। साँस बंद करू, साँस बंद करू, साँस बंद करू। हाँ, बुझि गेलहुँ आब। ठीक यऽ, इंजेक्शन लिअ पड़त। क्या चिचियाइ गो? नहि ने छियै? बड चिचिया छै। हमरा एगो बिस्कुट डिब्बा दिअ पड़त, तब नहि चिचियाब। बिस्कुट लेबै? हाँ। आ ठीक छै, दै छी। चिचियेबै नहि ने? नहि, एको बेर नहि चिचियाब। रुकू, सुइया दिअ पड़त। घुड़वाना में बिस्कुट। पहले सुइया लिया ना, बिस्कुट भेटबे करत। सुइया लिया पहले। नस पर दियौ ने तऽ बड दुखाइ छै। ई मांस में दै छियै, नस में नहि। गुड। अरे खोलू पेंट, पेंट खोलू आराम से। भेलै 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 भेलै। रुकू। मिला के ईटा राखि दियौ एगो, नहि तऽ गिलठी भए जेतै। गिलठी केनो नहि भए सकैए। हमर सुइया देलहा छियै, गिलठी एना केना भए जेतै? गिलठी भए नहि सकैए। एगो आओर सुइया पड़त, तहिना रहू। जेना लगै छै ट्रैक्टर चढ़ि गेलै यौ। नहि नहि। आँय, ईटा देलियै ने? नहि, गिलठी तिलठी नहि होइ छै एहिसँ। अच्छा, दियौ। ओह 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 ओह। 4 एम एल यऽ, बेसी नहि। एना मे घुरब। रुकू, चिचियाइयो नहि, आरामसँ आरामसँ आरामसँ। हे हे, देखी, आरामसँ भेलै। इहो पर राखि दियौ तखन। की रखने छलियै? नहि तऽ गिलठी भए जेतै। नहि हैत गिलठी, रुकू ने, कनि मिला दै छियै। लिअ। अरे वाह। ले देखियौ, अहाँ जे छै किया लुथार तुथार मारै छियै? आराम भेल? डॉक्टर साहब, देखियौ, कमजोरी छै तऽ पानि चढ़ा दियौ 2 बोतल। 2 बोतल पानि की, जहन ग्लूकोज भरि के पी लेब, वएह काफी यऽ। ठीक यऽ, ताकत के सुइया जे छै दू चारि गो लेब और दबाई लिअ गोली। लिख दियौ एक साथे। हाँ। डॉक्टर साहब, उठि जाइयो। आओ ना, जल्दी आओ। अहाँके जे छै दबाई तबाई बाकी छै। आह, बेसी परेशानी बुझाइया। हाँ, बड कमजोरी बा। बिना हेलमेट के जेबै तऽ एहिना हैत। हाँ, हमरा की मालूम गामो घर में हेलमेट लगेबै डॉक्टर साहब यौ? लगबऽ पड़त। बाहर में तऽ लगबैते छलियै। नहि जे लगेबै। आब अहाँ कहि देलियै ने, बिन हेलमेट के हम कहियो नहि जायब। नहि जेबै ने? नहि, कहियो नहि जायब। हँ, जेबो नहिए करब। देखियौ, एते दबाइ छै। ई जे छै, भोरे भोर उठै से पहिले लए लेब। उठै पाँच से ढक्कन। नींदे मे? हँ, उठै से पहिले लैके छै। उठै से पहिले तऽ हम सुतले रहै छियै। नहि तऽ उठै से पहिले लेबै। अच्छा, सुतले सुतले। आ अपना माय के कहि देबै, उठै से पहिले दबाइ खिया कऽ तब उठात। आ ई जे छै, जब नींद पड़ि जेबै तऽ 2-3 घंटा बाद मे। नींदे मे? हँ, तब ने असर करत सुतला के बाद। फेर हम नींद पड़ि जेबै तऽ फेर केना हेतै? माय के कहि देबै ने। अच्छा। और कतऽ गेलै ई? हे, दबाइ ई जे छै, साँझ भोर एक एक कणि घोरि के पिए के यऽ। कारि कोन कारि, बरद वाला की बाँस? बाँस वाला कणि। ई ताकत के गोटी छियै। ताकत के गोटी खाइ के यऽ। ठीक कतऽ छै। खेबै? दुआरि पर हुए, ओसरा पर हुए, घर में हुए, मुँहे कतौ मे खेबै खा ना? लिअ। मुँहे मे ना? से कहियो ने कई बाटे खेबै। मुँह से। और दूध से सेहो खेबाक छै तऽ बढ़िया फायदा कोन करत। दूध सँ? उजरा दूध से। उजरा दूध तऽ बकरी दै छै, गाय दै छै, भैंस दै छै। गाय, भैंस, बकरी, कुत्ता, बिलाइ, गधा, बानर, कुकुर, जे भेटा दूध दूध होइ छै, सब दूध संगे चल। बिलाइ दूध कहाँ दै छै यौ? ओकर बच्चा पिए छै ने दूध। तऽ फेर? अच्छा, हँ, दूध दै छै। इहो गोटी छियै, इहो अहाँके साँझ भोर खेबाक यऽ। इहो खेबै। ठीक छै, पैसा अहाँके भेल कमे लगेबै। अपन आदमी छियै, मखाइए मखाइए के हाथ। 90 टका। ई लीडो नहि चलै छै, सधि गेलै। 90 रुपैआ ई भेल। एहिपर देखियौ तऽ दाम कते छै। 65 रुपया। 65 रुपैआ। एहिपर देखियौ तऽ 149 छै ने? 29। 149 छै यौ। 129 छै यौ। हँ, 129 छै। चलू तऽ तू सरकारी दबाइ लए कऽ खाइ बनि लेने छियै की? की कहै छै यौ? नहि नहि, दबाइ नीक छै ताहि दुआरे। अच्छा, दियौ। एकर दाम भेल 115 टका। एकर दाम भेल 61 गो। एकर दाम यऽ 390। ताकत के दबाइ छै ने? हँ। दूगो सुइया यऽ। दूगो सुइया के भेल 55 टका। 5 5 10, 9 19 आ 5 25। 5 आ 9 13 आ 13 6 22, 22 आ 3 28, 28 आ 6 34, 34 आ 9 45, 5 2 आ 3 5 आ हासिल बचि गेलै 4। हँ, दियौ। 9, 945 टका दियौ। डॉक्टर साहब, कनि डिस्काउंट करियौ ने। चलू हटाउ, 900 छोड़ि दियौ, 45 टका दियौ। चलू ठीक छै, 45 गो दै छी। काल्हि लए लेबै तऽ नहि हेतै? नहि नहि, भले गूगल पे करि दियौ। हँ, तऽ लऽ। मंजूर छै, लिअ, करि दियौ गूगल पे। गूगल करब कि फोन पे करब? सब छै एहिमे, गूगल पे छै, फोन पे छै, पेटीएम छै। लऽ। दियौ। यहाँ छु ने? हँ हँ। बीरी दास के नाम से यौ? हँ, बीड़ी दास के नाम से छै। ठीके छै। देखियौ। हँ, ठीक यऽ। दबाइ तबाइ नेने जाउ अपन। पन्नी में दिअ। पानि नहि राखै छियै। किया? छापामारी चलै छै। हे तऽ दियौ ने, हम कोनो बाजार दऽ कऽ जेबै, कलमे दऽ कऽ जाइ छियै, कोइ नहि देखतै। पानि राखबे नहि करै छै, छापा तापा मारि दिअ। देलकै जहिया सँ। नहि नहि, जाउ जाउ। जाइ छी, फेर कहिया आयब? जाउ ने, फेर 3 दिन बाद भेंट करब। ठीक। जो, आब तोरा पता पड़तो झोरा छाप डॉक्टर ककरा कहै छै। कोठा पर जाहिमे बड़ मन लागै छलो, आब जे छै झोरा छाप पैसा ठकतो तब पता चलतो।